नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देब, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। की की हेतै बालके सुरे लार पात भूसी तुसी सब गोल कए देब। दुआरि पर कहै छियै हे गई जब क्षमता नहि छौ तऽ नहि राखब माल। हम ही दुनियाके कते हम ककरा ककरा मे सँ लाबि देबै, कोइ हमरा पकड़ि लेत बुढ़ारीमे बेज्जत कए कऽ छोड़ि देत। एक मुट्ठी नहि छै माल, ई चढ़ि बैठ कऽ रह सकतै भरि दिना लादि पर खड़ा। आँय आब कतऽसँ तऽ ओकरो टालमे रहै भूसी तऽ उठा उठा 4 दिना देली। आब कतऽ हम जेबै लाबै, ककरा टालमे जइए, की करिए नहि करिए थाह नहि लगै। जा पड़तै देखै छियै गता छलै तऽ भए जाइ तऽ सपटि जेतै तऽ बहुत बढ़िआँ। चटसिना लए ने कोइ एतऽ तऽ बूढ़ भए कऽ तोरा नहि नीक कहतऽ। हमे की करै छियै, हम बैठल छियै। नहि कते तोन के बजै छै गो, साउंड दए कऽ बजै छै गो बाबू। नहि तऽ हमर आवाज कम छै जे हम साउंड नहि देबै, चट चट के ले न तऽ ए रस से हम बजै छियै, ई तऽ बड़ तोरी के तू तऽ पहाड़ा बना दै छी गो। बाबू सब तोरो चोरी करै छियै, देखतै तऽ हे कहबै 2 मुट्ठी ले लियौ, आ नहि देखलकै तऽ भए नहि गेलै। बात तते डबल फैला कर। ए कनी साउंड कम कर न। ले ने तू पकड़ बुझि ने गेलियै? सबटा। साउंड नहि कम करतै, एते चोरी करै लए। हैं चल 30 दिन आइ कए दिन से लए लए जाइ छियै, कए दिन से लए लए जाइ छियै, कहियो ने पकड़ै छै। तऽ रसे से लै छियै तब ने गाँव से लए कऽ चलि जेबै चुपचाप। बुढ़ारीमे जे नहि हम केलियै, कहलियै माल जाल नहि राखबै तऽ तू एकदमसँ खोपड़ी पर हमरा एकदमसँ चढ़ा करै। जँ रोग नहि छौ तऽ नहि पकड़। गो बाबू गो गे निर्लाजी सब क्या छी कथि पुआ रखे बूढ़ भए गेल, नाक लगले छै, चोर पानी धंधा खनियो नहि गेलै। कहलियै नीक से लड़ि दही तऽ पाजामे लेने गे छी। निर्लाजी कथि ले लए गेली हमर लार पुआर? के लए गेल? के माल के कोन ए, लए गेल कि हम से पता छलै जे नहि रह खाय ला, जे लए गेली तऽ मांगि ला की चोरली कथि ला? नहि चोरलियै, कहलियै लारि चारि दै छी। ले बाप रे, तू हमर काम कहिया? कर दै छी हैं? ले नहि गेलियै। नहि लए गेलियै को। ए तोहर के घर कतऽ छौ हैं? एहि टोल पता छै तऽ की कथी रहल? कथि ले तू लार छुबला? आब देखा ले तऽ शरम हे के नाम के चीज छौ तोहर के की नहि छौ? के साफे बेशरम छौ हैं? कथी ला बुढ़वा के गारि पढ़ै छियै? कथी नहि ला? हेरो बा हेरो पुआर देखै छी हेरो उठा के के अथी लाके समझ जा देखा दही जा। तऽ कथी? पुआर उठा के लाके देले तू नहि रे बाबा, लारि पुआर। दैतियौ, लारि दैतियौ। लारि दै छली जान मरै ना। नहि, हे, नहि। बूढ़ भए गेली, नाक लगले छौ, हेरो बा हे कान नहि छौ, चोरी नहि कान नहि छौ तोरा। चोरी नहि हो गो चोरी नहि एकरा कथी करै छली तू? हम कह हेरो हे करै छली के के करै छली तू? कहै छै रहबै मौगी का। हेरो बा हम नहि हेलियै, हम पास बुढ़ारीमे मारै छियै। करै छली की? एगो खून निकालल को गो। ई की करै छली? एगो कहलियै कि 5 महीना धान कठाय अपना बुझेबही तऽ अधन महीना से नहीं नहीं खून करिए, बड़ी कमजोर दही छै ना, कनिया। ई सब चोर। चोरी जे के लिए है ना गाम नहीं गिरा नहीं कहीं मारते हैं पद छोड़ लग दे, छोड़ दैया। पद लग जेतो गो। अपन भूसी तू बेच लेली। अनकर टाल बारी हौसला ना फुरै की छै। करबै कहलियै से शरम नहि छौ ए पतितवा, ए निर्लजा, ला शरम नहि छौ आब तो उमर में चोरी करे का। बापू मार देलको गो। खून क्या देलको? खून क्या देलको? रे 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 खून क्या देलको? खून खून क्या देलको? देखै छी, कथी लए घस जाबै छै? बूढ़ पुरान छै तोरा कब भेलो की तोरा? बूढ़ सारा छिछे ने छै बहुत। ई बूढ़ छै, ई बूढ़ छै, ऐसा चोर छै ने ई। कथी ई केलको? सब लार पुआर कथी केलको कह ने। पुआर चोरबै छलै, पुआर चोरबै छलै दुनू हँ के। काका एगो पुआर चोरबै। एगो माल के नहीं छै अपना तऽ भुखलो रहबै। नहि छलै मे माल के पेट में बाजार खसा देते तऽ नहि होतो हैं? एक हेड़ जे माल कहै छौ बाबू, कहै छौ। केकरा ल, केकरा ल, केकरा ल, कहै छौ से नहि सुनै छी। मरि गेलै बूढ़ आदमी देखी तो भाय तऽ खूनी लागि जेतौ, बेसी बहस बनि गेल। एकरा रेसै छी। ए, एक महीना पहिले लाख सठि गेल छै। से तऽ वएह ई चोर चोरिये छै, क्या क्या बौआ मेंटेन केना केने छै? के चोर भए गेली हैं? 4 महीना छियै माल गो। एक मुट्ठी तू तू दान न केने रही। हमरो मांगि लेतियै जतियै ने। अच्छा छोड़ ने, ए, सुन ने, मांगि लेती तू। साइकिल पर लए के गेलै हँ मौगी के लौट के मांगि लेतियै ने जतियै। बूढ़ में चोर, नहि सुन ने, चोरी बूढ़ में, एकरा जे बूढ़ में चोरी, बूढ़ में चोरी। एकरा जे किछो भए जेतै तऽ की कम तू हम बचि जेबै? एगो डॉक्टर जान से नहि ने मारबै। जान से मार अबल दे छै बूढ़ पुरान 80 85 बरस के जे कोना भए जे हर पास टूट जाए। ठिकाना 80 85 बरस की 100 बरस रह हैं? मोर भी तऽ लागि गेला जेबी। नहि हमरा मरबो। हमरा डॉक्टर लग ना चल। मर ना जो। बड मारलक। थुकि देलौ से। मर ना ले जो। आब उठा के जो। मर ना जो। देखी ना मर ना जो। हाय गो। मुड़ी पकड़ के भट ना तोड़ देबा मुड़ैया जोखा। अच्छा ले ले ले। मुड़ैया जोखा। ले काका ले उठ ले उठ। ए देख, छै कतौ लाग। आब अखन एकरा की करऽ पड़तै? ओहिना मरतै। ओहिना मरतै? हम मरऽ दही। ले चल हम तोरा देखा दै छियौ। जहिने चाल रहतै छुतहर के तहिने ने हेतै। हटा ना मुंह तोड़ ना दे। ये छोड़ दियो बेकार। हे मने लाठी धरा दा के हैंगार देलियै तऽ। चल उमरो पर ख्याल कर ना। ए जाओ ना, जाओ। रह रे कोना भाग जाओ, जाओ, जाओ। मार देलकै बुढ़वा के बाबू। उठ ना। उठ ना। तोरा नीक नहि हेतौ, एकटा बुढ़ लोक के हम दशा करै छी। बूढ़ लोग ये चोरी करतै तऽ ओकरा छोड़ि देतै। 80 बरस के बुढ़ छै। जो लोग चोरी करै छै चारि गोला यदि ओकरा एगो समझा चोरी नहि कभी तऽ ओकरा करियौ। लाज हेतै। आ मारै जे छी आ कोनो हाड़ पाँजर आ किछो भए ये सब जेतै। चोरी करै छै। कोइ दिन से नहि करतै, बचान कतबो बचान। दिन तक करतै, क्या करत क्या करत? 3 दिना चलि रहै 2टा बोझ एकटा सँ पुआर देखे देखी। कहली ए बाबू, ई जे बीच में पानि चुबै छै, ई नहि देखै छै एकर करतूत केहन छै से, हाँ? तोरा तोहर सामान चोरी एकर चोरिये नहि केलियै हम, एकर क्या कुछो लुटि कऽ नहि। कुछो नहि लेलकै चोरी। केकरा कहल जे हमर फलना सामान उठे ककरो गवाही देखबै तब ने कहबै। हम ककरो कहै के जरूरत नहि समझै गवाही छी। नहि राखबह? नहि राखबै। ले खून जाके देखो तऽ। देखबै तब ने गवाही राखबै। मारि खून जाके देखी तऽ। दही। भावन छियै एकर। खून जाके देखी। ढोंगी छै ई। एगो ढोंग तोरा पकड़ै छै। दुनू के नहि जेल भोगऽ पड़ल तऽ फेर ये छोड़ दियो, साइकिल लियो, छोड़, साइकिल लियो। चोट के उठ। कोनो नहि तोरा हम की करियौ ने। सही में चोर भेलै। चोरे नहि ये। जाइ छै सुन तोरा। चालू चालू। आबो बूढ़ भेली। आब मानि ले मांगि लेबही तऽ की भए जेतै? मांगि कऽ नहि दै छै लोक। देतै ओ ओकरा आइ काल्हि जौन केने छलै तऽ 1-5 देतियै ने की भेलै? नहि दै छै। चोरी जे करऽ लगै छै आन दिन बूढ़ आबियै माना ने, बेचते छी। आन दिन आबियै, रबर रबर के लए कऽ भागि। ई बहुते हल्ला एकरा करऽ लगलै। डरा जे देलियै तब ने भागलै, नहि तऽ आओर 2-4 बना डरा देली। खेती बोलू सुबह। कहियो ने 2-4 बोझ माथरे लए गेल छियै दुनू पर। कहियो नहि लागल छै 2-4 बोझ लए गेल छियै। चल चल चल। जो जो गेलौ। गेलै उ सब मंगनी मे अखनी हम नहि तोरा नहि चलियो अयबै, कहियो नहि अयबै। दुनू परानी दुनू बुढ़वा नहि अबहो हो, राति के अयबै। हँ तऽ आबै। फेर तऽ आबैये के ना लीजिए। नमस्कार, हम राम खेलन, हम फुलचोबी, आ हम अस्मिता। आ हमरा दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे SM1 channel के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।